बजट भाषणमे जे ब्रिटकेस आयल रहै से अही बनेने रहियै कि? हँ हँ, हमही बनेने छलहुँ अहाँके, आ देखने तऽ हेबे करबै अहाँ। जी। ओहिमे केना छलै कि टाइम बहुत कम छलै, लगभग बुझल जाउ ने जेना आइ बजेलकै तऽ 3 दिन मात्र रहै आओर हुनका पासमे 4 दिन रहै। जाहि दिन बजेलखिन ओहि दिन लगा कऽ तऽ ओ हमरा प्रस्ताव रखलखिन। जेना जे हम मंत्रालय बजेलखिन तऽ गेलहुँ। हमरा कहलखिन, "सुनैना जी, हमरा सबके ई योजना अछि जे अपने बुते कतेक सम्भव हेतै, सभतरसँ अपनेके नाम कमेन्ट एलैए।" तऽ हम कहली से पहिले अपने बतायल जाउ, की बनाबऽके छै? तऽ ओ कहलखिन से हमसभ ब्रांडेड अटैची सब कीन के बाहरसँ अनबै छी, मिथिला लऽ कऽ बहुत प्रख्यात छी विश्वमे, तऽ किया ने एहि जगहके एकटा नयापन जाय तऽ विश्व स्तर तक लऽ। तऽ ओहि दुआरे हमरो एकटा बहुत बढ़िआँ मौका अहाँके मिलल। तऽ हम कहली, "भऽ जेतै सर, से अपने निश्चिन्त भऽ जाउ।" तऽ हमरा पासमे मानू ने 3 दिन रहै टाइम। 3 दिनमे अहाँके मेटेरियलसँ लऽ कऽ, डिजाइनसँ लऽ कऽ, फेर आर्टसँ लऽ कऽ पूरा तैयारी कऽ कऽ हुनका अहाँके तेसर दिनमे हैंड ओवर कऽ देलियै। ओहिपर अहाँके बहुत सबसँ पहिले तऽ एकटा विशेष बात रहै कि मिथिलाके जे ओना तऽ एहिसँ बहुत नीक नीक ब्रांड सब अछि, पर हमरा सबके एकटा मिथिला ब्रांडसँ भी ज्यादा अपन मिथिलाके पहचान देबऽके रहै। तऽ सबसँ पहिले जे भूमिपर छी, ओहिसँ जुड़ल, सीता मैयासँ जुड़ल अहाँके, तऽ सबसँ पहिले राम आओर सीताके धनुष तोड़लखिन से सीन आ प्लस स्वयंवरके सीन बनेलहुँ। तकर बादमे अहाँके बॉर्डरिंग ओकर माछसँ केलहुँ अहाँके, कियाकि अपना सबके मिथिलामे माछ बहुत शुभ मानल जाइ छै। तब ओकर बॉर्डर छलै माछके आ दुनू साइडसँ अहाँके जे गाछ रहै आ हाथी रहै देल। एहिके लऽ कऽ जे बीतल दिनमे अपना सबके कोरोनाके टाइममे ऑक्सीजनके बहुत ज्यादा अथी रहै, जे एकदम मारामार घिचातानी होइ, तऽ इम्पोर्टेंट कते अहाँके गाछ वृक्ष छै से अहाँके सेहो दर्शायल रहै, जे एहि सालसँ नयाके शुरुआतमे हमसब किछु पेड़ पौधाके सेहो महत्व देल जाय, नहि काटू, से हमर एकटा उद्देश्य रहै। आ दोसरमे, दोसर साइडमे अहाँके जे विजे मतलब बजटके सेहो अहाँके दृश्य बनायल रहै, जाहिमे मंत्रीगण सब छथिन, बहुत सभासद सब बैठल छथिन, ओहिमे अपन बजट पास करि रहल छथिन, से दृश्य बनायल। आ नीचाँमे जे पैसा आओर पोटली, जे हमरा सबके पहिलेके दादी सब अहाँके बटुआ रखै छलै कि बटुआ, बटुआमे पैसा रखै छलै, तऽ हम एकटा पोटली डिजाइनके बनेने छलहुँ, तऽ ओ रहथिन अहाँके। तऽ बहुत नीक आ कलर अहाँके रेड ज्यादा प्रयोग रहै ओहिमे। हुनको सबके डिमांड रहै कि लाल होबऽके चाही। तऽ ओना तऽ मल्टी कलर रहै, पर ज्यादातर अपने देखनेमे रेडके काम छै, लालके काम छै।